देखियौ व्रत सावित्रीके पूजा सब भऽ गेल हन। रक्षा धागा हैया बान्हल भऽ गेलै, 7 बेर बान्है छियै। आओर व्रत सावित्रीके पूजा आइ सवेरेके दिन छलै तऽ सवेरे पूजा पाठ सब भऽ गेल। ओहिके बाद जे छै से वीडियो बना रहलहुँ हन, एहि दुआरे जे पूजा कनि मोनसँ कऽ लेलहुँ, ओहिके बाद वीडियो बनाबै छी, किया तऽ पूजाके काल जे छै से डिस्टर्ब नहि हेबाके चाही। बहुत सुन्दर ई जगह छै गुजरातमे। सब मिथिलानी जतेक छथिन अपना गुजरातमे सब एतऽ आबिकऽ व्रत सावित्रीके पूजा करै छथिन। आओर सब गोटा पूजा कऽ कऽ जे छै से विदा भऽ गेलखिन। ओहिके बाद हम वीडियो बनाबै छी। देखियौ बहुत सुन्दर महादेवके मन्दिर छथिन एहिठमन। आओर पूजा करैके स्थान बहुत सुन्दर छै। हमसब हर साल गुजरातमे एहिठाम पूजा करै छियै। तऽ पुतहु छै आओर बेटा पुतहु सङ्गे फोटो हैया घिचा रहल हन। तऽ एहिठाम पूजा भऽ गेल व्रत सावित्रीके। आब हमसब घर जाइवला छी, कहलियै एकटा वीडियो बना लै छी। जय मिथिला, जय मैथिली, बाय।